10 नगरपालिका, 5 गाउँपालिका आ 137 वार्ड रहल महोत्तरीमे जम्मा 15 टा स्थानीय तह अछि। महोत्तरीमे 6,27,000 सँ बेसी जनसंख्या आ 1,11,116 घरधुरी रहल अछि। लेकिन एकर सुरक्षाके लेल 3 टा वारुण यंत्र मात्र रहल अछि। जलेश्वर, गौशाला आ बर्दिवास नगरपालिका वारुण यंत्र रखला के बादो अन्य नगर वा गाउँपालिका में वारुण यंत्र कीनऽ के एखनो संकेत देखल नहि गेल अछि। लेकिन स्थानीय निकाय के जनप्रतिनिधि सब चढ़ऽ के लेल लाखों के गाड़ी किना रहल अछि। एतऽ आगि सँ बचऽ के लेल स्थानीयवासी, सुरक्षाकर्मी आ भगवाने के सहारा में रहऽ के अवस्था अछि। महोत्तरी जिल्लामा जम्मा 3वटा बारुण यन्त्र रहेछ, जसले आगलगी नियन्त्रण कार्यमा अहम भूमिका निर्वाह गर्न सकिएको छैन। तर यहाँ सोच्ने कुरा के छ भने महोत्तरीका प्राय जसो सबै स्थानीय निकायका पदाधिकारीहरू महँगो गाडी, करोडौँ मूल्य पर्ने गाडी किन्नमै व्यस्त छन् र आफ्नो विलासिताको जीवन निर्वाह गर्नतर्फ सोचिराखेछन्। जनतालाई सोचिदिने कोही छैनन् महोत्तरीका जनप्रतिनिधि। महोत्तरीमे हरेक वर्ष गर्मी महिनामे आगिलगीके घटना होइत आयल अछि, लेकिन सबटा जरि कऽ राख भेला बाद मात्र आगि मिझायल जाइत अछि। आगि मिझाबऽ के लेल 3 टा वारुण यंत्र बाहेक थप बल के रूप मे सुरक्षा निकाय आ स्थानीय के सहारा अछि। गाँवके जे ग्रामीण इलाका सब छै, जे भूगोल छै महोत्तरी जिलाके, समसी गाँव भेलै, इम्हर अहाँके बथनाहा सब दिस, मटिहानी, उम्हर ढेकहा बरदाहा सब, ई सब इलाका अहाँके, जहन कि ई महोत्तरी जिला एकदम आगिके चपेटमे बैसाख जेठ महिनामे अहाँके आगिके चपेट रहै छै। ओहिके कारण ई ग्रामीण इलाका सबमे दिनहुँ अहाँके आगलगी भेल आओर बारुण यन्त्रके अभावमे पूरा सखाप भऽ जाइ छै। खास कऽ कऽ बारुण यन्त्र गेल तऽ मिझायल जरल घर सबके आगि मिझाबऽके लेल जनता ओकर प्रत्याभूति नहि कऽ रहल छै, ओकर सुरक्षाके महसूस नहि कऽ रहल छै जे आगि लागल तुरन्त बारुण यन्त्र पहुँचल। प्रत्येक स्थानीय निकायमे एकटा वारुण यंत्र राखय पड़बाक केंद्रीय सरकार के योजना रहला के बादो स्थानीय निकाय के अटेरीपना के कारण कार्यान्वयन होबय नहि सकल अछि। महोत्तरी आगि के चपेट मे पड़ैत आयल के बादो तत्काल दैवी प्रकोप उद्धार समिति संघ समेत आगि मिझाबय के लेल खासे कोनो स्रोत साधन नहि भेल आ पूर्व तैयारी अनुरूप उपाय के बारे मे अंतर्क्रिया तथा विभिन्न संचार माध्यम स आगिलगी सँ बचऽ के लेल सचेतनामूलक संदेश तथा विभिन्न स्थानीय निकाय मे आगि नियंत्रण करऽ ट्रैक्टर, टैंकर कीनऽ के परामर्श बाहेक आरो किछु नहि कयल जा रहल महोत्तरी के प्रमुख जिला अधिकारी उमेश कुमार ढकाल बतबैत अछि। एउटा चाहिँ ट्र्याक्टरले जहाँ पनि तानेर हाम्रो गाउँ बस्ती भित्रभित्र पनि लान सक्छ। त्यो किसिमको चाहिँ प्रत्येक गाउँपालिका नगरपालिकाले दुई दुईवटा राख्नुहोस्, कम्तीमा दुई दुईवटा त्यो ट्याङ्कर टेलरमा पानी भरेर दमकल फिट गरेर राख्नुभयो भने गाउँमा हामीसँग ट्र्याक्टर जति पनि छन् आगो लागेको बेलामा तत्काल भित्रभित्र गाउँभित्र जान सक्छ। न कि तपाईँको बारुण यन्त्र किन्नुभयो भने के छ भने 3टा बारुण यन्त्र त हामी छँदैछ, थप आवश्यक पनि छैन, तिनीसँग सहकार्य गर्दा पनि हुन्छ। र त्यो ट्याङ्कर टेलर राख्न सकियो भने त्यसले चाहिँ गाउँ गाउँभित्र बसेर आगो लागि नियन्त्रणमा प्रभावकारी भूमिका खेल्न सक्छ, हामीलाई धेरै मद्दत हुन्छ, सहयोग हुन्छ। हामीसँग पोखरी छन्, पानीको समस्या छैन। त्यो हुनाले चाहिँ यसमा चाहिँ हामी ध्यान दिनु, हामी सबै नगरपालिका र गाउँपालिकाहरूलाई हामीले अनुरोध गरेका छौँ, उहाँहरू त्यसमा प्रक्रियामा हुनुहुन्छ। त्यसभन्दा बाहेक पनि हामी बेसिक खालका चाहिँ इक्विपमेन्ट्सहरू चाहिँ हामीले उहाँहरूलाई किन्नलाई अनुरोध गरेका छौँ विपद व्यवस्थापनको लागि। स्थानीय पालिका सब आगि सँ सुरक्षित राखऽ पहल नहि केला के बाद वार्षिक करोड़ों के धन माल नष्ट होबय के साथे मानवीय क्षति समेत भऽ रहल अछि। बैसाख जेठ के महीना हावाहुरी के समय रहला के कारण दैनिक लागऽ बला आगि के नियंत्रण करऽ तत्काल वारुण यंत्र के थप व्यवस्थापन के लेल सब सरोकार वाला निकाय गंभीर भेनाइ आवश्यक अछि। महोत्तरी सँ दीपक कुमार पांडे के रिपोर्ट।